गेल रहूँ दोस्तके ससुरारि, पिया देलक मटर आ पेट तखनेसँ करैए भटर भटर। आब 3 बेर तऽ भऽ गेल आ चारि, बाप रे बाप, चारिम बेर जाइ छियै हौ। एम्हर तऽ मौगी आर अबैत हेतै, एम्हरे चलि जाइ छी। बाप रे, हौ बा, बाप रे बाप, हो हो, एम्हर तऽ कोनो नहि छै हौ। आब तोरे नहि हेतै, पैघ बर्दाश्त नहि छौ। आरो मटर कोइ खा, बाप रे बाप रे बाप, जेना 3 दिनसँ नहि भेल यऽ खाना। एकरा कहै छलियै रौ भाइ मटर कहीं नहि बनबै लए, तैयो जबरदस्ती मटर कहलक। अरे बाप रे, सबटा आम पत्थर भरि की करबै? खान आहि रे बा, लोटा तऽ जेना हमर लगै छै। लडुआ नहि था राखि कऽ गेल लोटा, एहिठाम किया राखि देलकै लोटा? थाह नहि छै। एहि लडुआ छोड़ि देलकै एहिठाम, केओ एतै लोटा उठा कऽ चल जेतै। कह, पानि भरि कऽ राखि देना छै। एहन बकनाइ, एहन बकलेल नोकर नहि देखब। कह, ई लोटा एहिठाम छोड़ि कऽ चल गेलै आ केओ लऽ कऽ चलि जेतै। ई तऽ आबि गेलहुँ तैँ ने, नहि तऽ लोटो केओ लऽ कऽ चल जाय। आब आराम भेल हन कनि, पेट घुटुर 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 करै छल। अरे बाबू हे, लोटा के लागलै हमर? आरो ओहि जे लोटा एते रखने छलियै हमर, के लागलै हो? आब हम केना एने धोबै केना एहि लाजबा? लोटा के लागि गेल, आ पानिओ नहि छै कतौ। अरे तेरी, कनियो टामे तऽ छेछारिए काटि कोइ छै नहि ने, हमहूँ छेछारिए काटि लै छी। बोलै छै कोइ बुझतै कोनो? हे हे, लिअ आ लिअ, भऽ गेलै। आ कोइ देखबो नहि केलकै, आ चलि जाइ छी। आब आराम भेल हन। की कहू, एहन नोकर से पाला पड़ि गेल है जे हरदम उल्टे पुल्टे काज करैत रहै छै, किछु काज नीकसँ नहि करब। कतऽ से ई नोकर आबि गेल? गाछी भेज दै छियै जे बौआ जाकऽ आमके ओगर, तऽ छौड़ा सब आबि कऽ आमे तोड़ि लै छै, ओकरा गुदानबे नहि करै छै। आब की कहबै, आइ छलै रस्ते पर लोटा छोड़ि देना। आब ककरा कहबै, केना कहबै, नहि कहबै, था नहि भेटैया। आइ जे एतै ने, आइ पीठ के चाम ओदरि लेबै। आइ पहिने आबे तऽ लडुआ, आइए हम देखा दै छियै। हौ ठिठर छ हौ। के छी यौ? हौ ठिठर। के छी? ए हाँ, हम पंडीजी छी हौ। अच्छा। आवाजो से नहीं पहचाने छा? आ पंडीजी, आओ आओ आओ, प्रणाम प्रणाम। आ, खुश रह खुश रह खुश रह। हम कहलिए के छी नहीं छी। आओ गोबर बाबू बैसू। या या तू 10 गोटे में बैसऽ वाला छहो, 10 गोटे में बजऽ वाला छहो, आ तब ई गोबर बाबू गोबर बाबू, तहु गोबर बाबू कहि कऽ हमरा बेइज्जती करै छ हौ। बाजब तऽ पूरा नाम बाजऽ ने। हमर नाम 10 कोस में के नहि जनैया? श्री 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 1000 श्री पंडिताचार्य गोबरानंद स्वामी जी महाराज उर्फ टकन झा। ऐ हो, आ हमरा गोबर झा गोबर झा कहि कऽ बेइज्जती करै छ। आब की कहब पंडीजी, आब हमरा ओतेटा नाम कहले नहि होइए। तैं गोबर झा गोबर झा कहै छी। एहिमे कोन नाम छै तऽ की कहबै। अच्छा नहि कोनो बात, नहि कोनो बात। हौ परसुका पाथर में बचल कि ने? ओ की बाँचब, देखै छै ओहि कात के दवाल, ओहि कात के देख रहल छियै दवाल से टूटि के गिर पड़ल। गाछी में आम फड़ल छल, एकदम लुधकी लगल छलैया आ सब पाथर झाड़ि देलकै। आम खसि पड़ल सबटा, सब आम के झाड़ि देलकै पाथर। तऽ जखन झड़िए गेलै तऽ कने पंडिताइनो ला अचार ला भेज दी। तऽ अहाँ कहने रहितियै जे हमरा नहि फड़ल अछि गाछमे, तखने ने भेज दैतियै। आबे कहै छियै तऽ भेज दिहक ने कने। अच्छा अच्छा ठीक छै, आब हम भेज देब। आ कहू आर समाचार कहियो गाम घरक। सब समाचार बढ़िया है। ई छौड़ा लडुआ के नहि देखै छियै, सब दिन अबै छी तऽ सेवा में लगल रहिया, आइ पार छौ। नहि पूछू की पूछै छी, हम तऽ तंग छी लडुआ से। गाछी भेज दै छियै। हाँ हाँ। जे आम ओगरत, जे धिया पुता आम नहि तोड़त। हाँ हाँ। ओ गाछी में गेल आ की करतै, ध्यान रहल कते छौड़ा सब अबै छै आम तोड़ि लेलक। आइए देखियौ ई लोटा जे लेने छलहुँ हेँ। अच्छा अच्छा। 250 में लोटा लेने छलहुँ। हाँ हाँ हाँ। ओ लोटा लऽ जाके सड़क पर राखि देने छलैए। सड़क पर? सड़क पर राखि देने छलै। छौड़ा ढहलेल छ। आ संजोग नीक रहै ने जे हम गाछी से चल अबै छलहुँ हेँ, देखलियै हमर लोटा की चिन्ह गेलहुँ। अच्छा अच्छा। लोटा लऽ कऽ हम चल एलियै। आ बचि गेल लोटा, बचि गेल। तैं बैसल छी आइ एहिठाम दलाने पर। अच्छा ठीक छै। आइ एतै तऽ एकरा पीठ ससारबै आइ। हौ गिरहतनी के कहक ने चाय ताय के व्यवस्था करथिन, ताबे बैसै छी। आ लडुआ के ककरे भेजऽ ने, बजबऽ ने, कने बड़ देह हाथ दुखाइया। ए लडुआ छै रे। गिरहत हम एलियै। अहे गोबर पंडीजी, हैया गोर आ लागै फेर छी। गोबर पंडीजी, खुश रह खुश रह खुश रह। आ फेरो से एक बेर की भेला गिरहत? ए रौ। हाँ। तू कतऽ छले हैं? ए गिरहत हम गेल रहियै ओन्हा गाछी दिशा। गाछी दि, हम तऽ गाछी दिस अबै छियौ, तोरा गाछी में कहाँ देखलियौ? आ हमर लोटा लगे केदन भागि गेल ने। अरे लडुआ तू गिरहत सब बतियाबिते रह हमे, जो चाय लाग घर से। छोड़ छोड़, और बात बाद में हेतै। एखने? हाँ। ये तऽ एखन नहि तऽ काल्हि। ए पंडीजी छथिन एखन आ तो चलि कऽ अबही काल्हि। हल्ला कऽ के कहि दे चाय बनेथिन आ कने सेवा कर। आ गिरहत चाय के कनि बनल चाय हेतै बना पंडीजी। देबै। चाय बनल हेतै। हमर गिरहतनी जे छै ने, हाँ, हाँ। से बड़ा तेज, अपने के आवाज सुनलकै। हाँ। ओ तऽ बना देने हेतै चाय। अखने चाय आनि दियौ। जल्दी लऽ कऽ एमे। एहिना। जो ने, जो ने। एहिना। हाथी तो तोरा गाड़ी ले दियो चाहलक। एहिना आनि देबऽ। ए, पगलवा नहि तऽ जो ने, जो ने गिरहतनी के कहिए। जे अच्छा ठीक छै, जो, जाइ छियै। ले ना, आ जल्दी। छौड़ा लेकिन धीरे धीरे ढहलेल भेल जा रहल। नहीं, नहीं बुझलियै पंडीजी, ई कोढ़िया छै, बुझै छै ने? हाँ, हाँ। जे मालिक की करत, हैं दू चारिटा बाते न कहत। हाँ, हाँ। तैं ओ ध्यान न रहै छै, काज किछु जे करै लए हौ, कहियौ। गोबर बाबा ला एगो चाय तू हो, आ गिरहत तू हो लऽ ले, हम 3टा चाय किया लऽ ले? हाँ। आ एकरो लए दऽ देने है। गिरहतनी हमरो लए दऽ देलकै ना। अरे ओ तऽ एना ढहलेल जे कि किया खड़ा जा, सीधा भऽ कऽ खड़ा हो ना। हौ, सरिया कऽ बैस। पंडीजी अखन स्थिति खराब छै, नहि बुझबह। पंडीजी। हाँ, हाँ। चाय केहन लागल? आह, बड़ी पवित्र चाय अछि। एगो अहाँके गिरहतनी जे चाय बना कऽ पीबैया ने, मन मुग्ध भऽ जाइया। हाँ, हमरो तऽ तहिना, अहाँ जहिना कहै छी तऽ एकदम मन प्रसन्न रहैया। भोजन जे बनबैया आब नहि पूछू। 10 कोस में हमरा के नहि जानैया, हम कतऽ नहि जाइ छी। हाँ, हाँ। हमर नाम श्री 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 1000 श्री गोबर पंडिताचार्य गोबरानंद स्वामी जी महाराज उर्फ ढक्कन झा। लेकिन हे चाय पियऽ के मन होइया तऽ अहाँ लग अबै छी। हाँ, अरे बा किया नहि, अनकर दूध अनकर चाय अनकर पत्ती तऽ नीक लगतै ने। नहीं छोड़ा लडुआ, तू बड़ बजै छह। अच्छा, हम तऽ कहबे की कहैया पंडीजी? ई तऽ छोड़ा हरहा गैया, छत्ता के नोक से हम भुरकतबो पेट में। अच्छा नहीं कहब हरहा। नहीं, नहीं, हरहा नहीं कहैया अहाँके। कहलहुँ जे हमरा एहिठाम ओरिजिनल दूध गिरहत मंगबै छै ने, भैंसी से बजबा ना। हाँ। हाँ, चल सेवा कर। हाँ। सेवा कऽ देब। चाय सेवा पी कर भऽ गेलौ? हाँ, भऽ गेल। हाँ, इहो राख। दे, सबटा कप रख आ पंडीजी के कने सेवा कऽ दे, उंगरी तुंगरी फोड़ि दे। आँय? हैं, तोरे सेवा द्वारा अबै छै एहिठाम, आ तों अच्छा। रहै छी। रे तऽ टांग हाथ छिड़िया किया, जरा सोझ भऽ कऽ चल, छोड़ा के कोनो बीमारी नहि तऽ भऽ गेलौ? ओ पंडीजी स्थिति बड़ा खराब छै। अरे पत्थर पर सुखन खसले, डाँड़ ताड़ पर खसि पड़लौ की? ए नहीं पूछ, अलग हिसाब किताब छै, लाव तोरा सेवा कऽ दै छियऽ पहिले। बिहार में गाछ ताछ खसि पड़लौ वा? नहीं नहीं, गाछ नहीं खसले हो, और कोनो प्रॉब्लम छै। हमरा कोन समस्या भऽ गेलै हौ? कहब तऽ जनउ छुआ जेतऽ ना। हेलो लावना हाथ हरि दे ना पहिले। ए लडुआ, की हो गिरहत? ए तू बाड़ी झाड़ी में टहलैत रहै छ, गाछी सब में रहै छै रे, पपिया हाथ धऽ लेलकौ हा? ई हो, हम तऽ अपने पपिया भऽ गेल छै, पपिया की धरत? अरे तोरा की बजै छ आम इमली कटहर किछु बुझऽ मे नहि आबि रहल। कहै छियै ना, कहै छियै ना, कनि रुकि ने जा, पंडीजी के कनि सेवा कऽ दै छियै तकर बाद ना। अच्छा अच्छा, भेल लड्डू? हाँ, भेलै। भऽ गेलै। हाँ हाँ ए भेलै। लड्डुआ। गिरहत, आब कहिया हम गेलियै झाड़ा फिरे लए गाछी। हाँ। ओतऽ लोटा रखलियै। हाँ। आ झाड़ा तऽ फिर लेलियै। हाँ। हमर लोटा लगे के दिन भागि गेल, बुझला? अरे लोटा सड़क पर रौ? हाँ। ओ तो लोटा हम लऽ कऽ चल एलियै। तब हम की करब? हमर स्थिति डैमेज भऽ गेल, खराब भऽ गेल। की तऽ भेलो रे, की भेलो? पानि कतौ ने चले हो, छछारी काटि लेलियै, और कथी हेतै? अच्छा, छाड़ी काटी तऽ गाम पर आबि के फेर छोछला की ने रौ? कहाँ छोच लेलियै? तऽ पहिले कहलकै चारि लागत, तऽ तू देह हाथ दबा तऽ केना हेतऽ? अरे वेहने दे हाथ हमरा सेबो का चाहियो पिया देला रौ। तू कहल हमरा दादा देलक। एहने नौकर रखने छौ। अरे बाप रो बाप, चलो छुआ गेल। ओ बाप रो बाप, हो गंगा जल ला, गंगा जल। ओ पंडीजी। हाँ। रहू रहू, आब की कहब? हम कनि शुद्ध कऽ दै छियै पंडीजी के ए, पानि। सुन, पहिने जो एक बाल्टी पानि देना। ए, जरूर। एक बाल्टी पानि देना। हाँ, जाइ छियै, जाइ छियै। पंडीजी के पहिने शुद्ध कर। आओ पंडीजी। जनौ छुआ गेल। जनो छुआ गेल तऽ आओ आओ, अही कात आओ आओ, चलू। अरे बाप रो बाप, जुलुम कऽ देलक, जनौ छुआ गेल, सबटा कपड़ा नाश भऽ गेल। हौ ठीठर, ई ले तू गिरहदनी के दऽ दिहक, ओ साफ कऽ के भेज देथिन। आ, की? लाबऽ करे गंगा जल से हम लाओ, लाओ। देह हाथ के धोइ लै छी। की पहिने स्नान कऽ लियौ। छौड़ा जे गेलै लब लो, ई सब आज्ञा। खिचवा कऽ राखि देब, बुझलियै ने? खिचवा कऽ भेजवा देब। हाँ हाँ। साफ कऽ के भेजवा देब। आब तऽ अरे गंगा जल ला ना पहिले। अरे ला ना पहिले, जल्दी रो पंडीजी के तहिने भेलै शुद्ध। आहि रो तोरी के, गंगा जल से नहाइए देला रौ। हौ अरे पानि गंगा जल छिय, ई तऽ महकै छ हौ। अरे कतऽ से लगुआ पानि लोला रे? ई कोन बाल्टी लऽ कऽ एलही रे? गिरहा तो हड़बड़ में गेलियै, बाल्टी नहि भेटलै ने, तऽ लेटरिन में भरल छलै बाल्टी, वएह उठा कऽ आनि लेलियै हम। अरे बाप रो बाप, आब की भेलै? ई तऽ जुलुम कऽ देला रे। रे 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 लडुआ रे, लडुआ। जोरे जोरे सबटा नाश केना लगुआ। आब तोरा एहिठाम हम नहीं अबह, जब तक ई लडुआ रहत तोरा एहिठाम हम नहीं अबह हो। नहीं यौ पंडीजी, हे सुनू सुनू, ओम्हर कतऽ जाइ छी यौ पंडीजी? एम्हर आउ, एम्हर। हमरा कॉल पर, कॉल पर जा जा ना हो। कॉल पर की जवाब? तो तऽ और दुर्दशा करतऽ ई तऽ लडुआ, नहि पूछू। आओ एहि कात आउ, हम एहि कात अहाँके स्नान करा दै छी। चलू चलू। चल चल। भेलै की? आ गेल पंडितवा पढ़ि कल नरिया धारे धार। सब दिन आबै छथि, हरो लडुआ चाय पियारू, हरो लडुआ उंगली फोड़ि दे रो। आइके बाद जे पंडीजी एता हमरा एहिठाम, सब पढ़ि कल छोड़ा देलखिन। बड़ हरान करै छल यौ, बाप रे बाप। नमस्कार दर्शक लोकनि, अपने सबके जँ हमर ई कॉमेडी वीडियो नीक लगे तऽ हमरा चैनलके सब्सक्राइब करब, वीडियोके लाइक करब, शेयर करब और कमेंट करब जे ई वीडियो अपनेके केहन लगल। आ घंटा के निशान के सेहो दबा दे। घंटा निशान दबेलासँ फायदा छै। घंटीके निशान दबा देबै तऽ हमर प्रत्येक वीडियो सबसँ पहिने अपने तक पहुँचत। धन्यवाद।